लाल पूर्जा पाओल जयबाक कहैत सिरहा के मिर्चिया नगरपालिका के स्थानीयवासी आंदोलन जारी रखने छै। बीतल माघ आ फागुन में घर तोड़फोड़ भेला से पीड़ित बनल मिर्चिया नगरपालिका वडा नंबर 5 के स्थानीयवासी बृहस्पति दिन सेहो नगरपालिका कार्यालय आगा धरना दैत प्रदर्शन केने छै। मिर्चिया बाजार में रहल गांव ब्लॉक के किता नंबर 256 आ 60 के जमीन में 4-5 पुस्ता से बसोबास करैत आयल सब अपना सबके मेयर श्रवण कुमार यादव बेघर बनौने आरोप लगबैत आयल छै। ओ सब तत्काल लाल पुर्जा वितरण कर आ क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ मांग केने छै। 4 वर्ष पहिने बाजार क्षेत्र के नाप जांच नापी कार्यालय द्वारा भेल पर नगरपालिका लाल पुर्जा वितरण में रोक लगौला बाद स्थानीय आक्रोशित बनल छै। ओ सब मेयर यादव अपना सबके घर तोड़ि कऽ अपन लोक से लूटपाट करऽ लगौने सेहो आरोप लगौलक अछि। तिरपाल लगा कऽ 20 जना के परिवार छियै, 6 महीना के बच्चा है, 1 साल के बच्चा है, 1.5 साल के बच्चा है, 2.5 साल के बच्चा है। हम सब सामान सब हमर सबके घरे में की केलकै, लूट मार कऽ लऽ गेलै। कुछो नहि छै हमरा सबके, कूट बिछा कऽ तिरपाल बिछा कऽ ओहि भीतरी में हमसब बसोबास करि रहल छी। फिर भी नगर पालिका के मेयर श्रवण यादव डकैत नहि चोर नहि भागल घुरै छै आ लोक लग कथी कहै छै, ये कोई सुकुम्बासी नहि है। खुद वो अपने सुकुम्बासी रहि चुकल छै, लेकिन अरबपति के मालिक छै, कैला मालिक है। अहाँके पैसा लूटि कऽ चोरी डकैती कऽ कऽ एहि नगर पालिका के जे भी हम अहाँ कर तिरै छै ओहि कर के लूटि कऽ अपने मेयर जेकि नगर पालिका के मानि कऽ चलू कोनो भी काम करै छै तऽ खुद जाइ छै करबे के लागी। जेकि हमरा अहाँके ई दायित्व बने है कि जते भी घर दूरी छियै ओकरा अगाड़ी में अगर नाला बने है तऽ ओ समिति बने है, लेकिन समिति के बने है ओकर आसे पासे के आदमी। घर रहे से कतऽ राघोपुर बीरपुर, लेकिन समिति के आदमी बने है कतऽ मिर्चैया में। घर से कतऽ मुराबारी छगड़िया, लेकिन ओ कते पीड़ित सब अपना सब काठमांडू पहुँच कर प्रधानमंत्री, गृह मंत्री, भूमि सुधार मंत्री लगायत के भेटने कहैत न्याय के लेल ओ सब आश्वासन देने बतौने अछि। प्रधानमंत्री पुष्प कमल दाहाल के भेंटघाट भेलै, गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ जी ने भेंटघाट भेलै, तकर बाद में अपने के जे छै भूमि सुधार व्यवस्था मंत्री जी ने भेंटघाट भेलै, रंजिता श्रेष्ठ जी ने। ओ सब हमर सबके सारा डॉक्यूमेंट देखलकै। डॉक्यूमेंट देखला के बाद में कहलकै नहीं ई जगह जे छै गाँव बोलो के जगह छै, अहाँ सबके साथ में जे छै अन्याय भेल छै, जे वास्तव में जे छै ई सरकारी जगह भीतर में नहीं पड़े छै, ई जगह जे छै गाँव बोलो के जगह छै। जे अपने के ई भूमि सुधार मंत्री जे अपने कहलक कि नहीं अपने सबके जे सहयोग करऽ पड़तै, अपने सब हमर सबके जे नापी में जे मालपोत से जे हमर सबके जे विभाग में छै ओ हमसब सहयोग करलक। ओ सब लाल पुर्जा नहि पाबऽ धरि आंदोलन जारी रखबाक चेतावनी समेत दैत आयल छै। नाप जांच प्रक्रिया पूरा भऽ कऽ लाल पुर्जा वितरण के तैयारी कऽ रहल समय मिर्चिया नगरपालिका बाजार क्षेत्र के करीब 3 दर्जन घर ढाहि देने छल। सरकारी जमीन रहला के कारण घर सब ढाहल गेल मेयर यादव बतबैत आबि रहल छै। एम्हर पीड़ित स्थानीयवासी गांव ब्लॉक भीतर पड़य वाला घर सब तोड़ल गेल दावी करैत आबि रहल छै। नाप जांच कऽ कऽ लाल पुर्जा वितरण करबाक काज नापी के रहल कहैत नगरपालिका नापी के काज में हस्तक्षेप केने ओकर सबके आरोप रहल छै। मेयर यादव संघीय सरकार के निर्णय समेत नहि मानि कऽ अटेर करैत आयल समेत ओ सब आरोप लगबैत आबि रहल छै।